हरे कृष्णा। तऽ आइ अयोध्यामे बड़ी धूमधामसँ बड़ी हर्षोल्लासके वातावरण छै, सब गा रहल है, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्म के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे। प्रभु श्री राम केवल एहि 22 तारीख के नहीं आवे वाला छथिन। 22 तारीख के तो स्थापना उनकर प्राण प्रतिष्ठा हेतै, लेकिन प्रभु श्री राम तो हमनी सबके हृदय में बैठल छथुन, अब बैठल रहथुन। तऽ वास्तवमे भक्तके प्रार्थना की होबऽके चाही? भगवान अयलथुन तऽ इहो हर्षोल्लास तऽ हेबे करै है, लेकिन सदा ऐसे ही है, तदेव रम्यम रुचिरम नवम नवम तदेव शश्वत मनसो महोत्सवम। भगवान के कथा, भगवान के कीर्तन, भगवान के गुणगान कऽ कऽ के सदा महोत्सव मनबैत रहे भक्त सब। केवल फेस्टिवल के दिन नहि, ओहि दिन तऽ मनायल जेबे करै, लेकिन हर दिन हुनकरा गुणगान करैके चाही, हुनकर कथा करैके चाही, हुनकर पूजा करैके चाही, हुनकर स्मरण करैके चाही। तऽ तुलसीदास गोस्वामी बड़ी सुन्दर एगो प्रार्थना करै छथुन, हमरा बहुत अच्छा लागल, अहाँ सबसँ हम शेयर करै छी कि ओहिमे बतबै छथुन, काम ही नारी प्रिय जिनी, लोभ ही प्रिय जिनी दाम, तिमी रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहि राम। हे प्रभु, जेना कामी व्यक्तिके स्त्री बहुत बहुत प्रिय है, आ जेना लोभी व्यक्तिके लेल पैसा बहुत प्रिय है, वैसे ही हे प्रभु अहाँ कहिया, हे रघुनाथ जी अहाँ कहिया हमरा से प्रेम होतै, अहाँके प्रेम हमरा से वैसन प्रेम कहिया होतै, से प्रार्थना करै छथुन। तऽ इहे प्रार्थना हमनी सबके होबऽके चाही, काहेकि हमनी सब भौतिक संसारमे ऐसन फसाल फसल छियै कि निकलनाइ बहुत मुश्किल है। हुनकर कृपा बिना आओर कोनो उपाय नहि। कलयुग केवल नाम आधारा, सुमरी ही सुमरी ही उतरी ही पारा। केवल उनकर नामे हमने सबके ई संसार सागर से पार लगा सके और कोनो उपाय नहीं। तो इतना कहित हम विदा चाहे छी। हरे कृष्णा।